चिनार पेडार लगबै छी सोमवार पर चढ़बी कि घर देखी में जबी आय तुम बिन ये दिल कहीं लगता आ नहीं ई कथी ई कथी लटका लेली होलका की कहतो लोग भोला बाबा के जनता है भोला बाबा के जन तोर में धर कहते नंगा लुच्चा है गजपिया भंग पीवा है ई सब वएह सबके लक्षण है ए कहते स्मार्ट है हाँ, ये स्मार्ट नहीं सोचली लफंगा कहतो लफंगा ए चुप रह तू लफंगा कहे गाने चला जत चले छा सोर दे मुने हाँ चले छी सुन पहिने हैं देखी जैले कनी पढ़ल लिखल भेटतो ने हां तऽ देखै सुनै में कमो हेतै तऽ ठीके रहतै बुझली आ जैले कहूँ सुंदर जे भेटतो हाँ। नीक नगर कनगर सब हाँ। तऽ ओकर पढ़ाई लिखाई कनी ढीलो रहतै ने तऽ यस कह दिए बुझली ने बात हे तो अपना जमान में ताला लगा ला बुढ़वा हमरा चाहिए पढ़लो लड़की आ सुंदरो चाहिए आ एहन वन पढ़ल नहीं बियाह करे वाला मात्र नहीं कनी टैलेंट हो पढ़ले जेहन सारा तू खोजै छै ने तेहन के लागी तोरा स्वर्गवासे हुआ पड़तो लेकिन वो लड़की नहीं भेटे वाला छौ ए नहीं बेटा वाला है ना हाँ। तो ठीक है तोरा दिन हम जेबे नहीं करबा पहले तो तू अशुभ बोली बही छा हाँ तऽ जो ना असगरे कथी भेलै, कथी भेलै? बेटी वाला जुटिया के पठल गो तऽ फेन कथी हां सुन तऽ सब गुण एकेटा लड़की में कतौ देखलक हँ? कनी तोर आ ऊपर तऽ हेबे होइ छै ने आ ई कहै छै दुनू चीज भरपूर सुंदर हुअक चाही आ पढ़ै में एकदम पूरे टैलेंट से एक तक तेहन चाही एकरा जेहन हमर बेटा के चाही ओहने लड़की खोजते कि नहीं आय हाँ सही बात कहल के अखनी माई रे की सही करते रे साला जेहन छोरा चाहे छै ने तेहन ओकरा लग खोजो ए अच्छा नहीं ठीक है भेटे है कहाँ। हम साचा पर है ना साचा पर हम गढ़ के अपने से खोज देबे केहन ओ, केहन तू चलबा कि नहि चलबा? डॉक्टर सुंदर चल, रहे चल, है, चल। कहाँ दूर हम नहीं भेटते है माई गोर लग छियो खुश रह जो नीक भाई अपना से ले, देखियो चलू। चलो तोरा नहीं लगबा हम तू संगे संगे चली छा त कथी कर लोटिया करे जिंदगी जिए के बात रहे ना पसंद देन रहते तो जिंदगी केना के जीते कनिया संगे नमस्ते हाँ, बैसा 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 ता हम पूछल जाओ ना कुछ पूछबै कनी खड़ा होइयो तो अपने ऊ सब कोन जरूरी है आ नहीं नहीं कोनो बात बुआ खड़ा हो ओ बुढ़बा ये अपना चचेरे भाईजी का लगे ह बढ़ल कम आ पसरल बेसी बुझाय ह डर ससुरी जा मन सा बन मुंह के रुखी देखी त पूरे मूर्ति जकन लगे मूर्ति देखिए ओहि ला टेंशन नहीं ले खेनाइ पीना अपना घर में जेतै ने तऽ ओहिमे कनि मेंटेन कऽ देबही ने ठीक भऽ जेतै पढ़ल लिखल की केना है से एक रति दही अब बैठू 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 कहलिए कते क्लास में पढ़ै छियै 10 में देखी बुआ पढ़ल है 10 पढ़ल 10 पढ़ू में बड तेज है आ परिचय पात्र जे पूछे के से पूछो धाई धाई जवाब देते जी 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 परिचय कहाँ बौआ हमर नाम भेल बिजली कुमारी घर रामपुर हमर भैया के नाम शिवा हमर छोटका भाई के नाम पठिया रे धमाधम दऽ रहल है बड़ तेज बुझाउ तोरा भाग उदय भऽ जेतौ सुन बाबा ओते बात तऽ मूर्खो आदमी कहि दे हम ओकरा से लिखबेबे कह तऽ ठीके हले आ कहली सुनल जाउ ने हाँ आ कनि डॉट पेन दिअ कहै छै दू लाइन लिखेतै बौआ। दू लाइन लिखे ला 2 सेकंड लगते अहाँ सबके बुझाइ कहै छी तऽ विश्वास नहीं है जो ली जा कॉपी ने घर में से होते भैया हैं? सुनो ना कथी भाई कहलिए कथी कथी ले लिखा पढ़ी करबह दालि में उंगली पाकि गेलै तऽ केना कऽ पेन पकड़िए देखै नहि छी लाल भए गेल छै नहीं हो तो पकड़ अहाँ की समस्या यौ शिवाजी कोनो समस्या छै नहीं नहीं कोनो समस्या नहीं है जी जी ए, खाना बनाबैत रहे ने तऽ दालि जखन छौंकलकै तऽ उड़ि कऽ पड़ि गेलै उड़ि पर के तऽ ओ पाकि गेल तऽ कहै लीड पकड़ऽमे नहि होतै हमरा पसंद नहीं हो सब बहनबाजी है एकर अहो हमरा आरके मास्टर ई कगजिया आर धऽ कऽ तऽ पूरा थूरि दै छलै तैयो हमसब लिखै छलियै नहि करबही नहि रे सार एहन सुन्दर नहि करबे तऽ केहन सुन्दर करबे चलो दोसर दरवाजा देखै छी अहू से सुन्दर भेटबे करतै ले तू जे जे कर यहाँ चलते तोरा कुमारे ने जा पड़े लवली के तऽ छुट्टी के समय भऽ गेल है कखन अयतै ए अबिते होतै हाँ भैया ए कहलियो कहलियै पढ़ै छै नीक जकाँ कि खेला करै छै केहन बात बजै छ भैया हौ छुट्टी भऽ गेल तऽ हम चलि गेली एक्स्ट्रा क्लास करऽ लागी जे मतलब घर देखी अबै हो जो बढ़िया जकाँ चाहू बनो आ तैयारी हो के जो ठीक है ने भैया कपड़ा तऽ पेनबै छी आब कतऽ पेनबै बरू हम चाय बना दै छी हाँ जो जो कतऽ से अबै से अबै ही तू जो ना आयल जाओ आयल जाओ आओ बैठल जाओ ओहि कथा जो ने ओहि कथा बैठा ना ई हाँ, बैठू बैठू अपने सब बैठू हम कुर्सी लऽ कऽ अबै छी हेतै ओ बाबा हाँ ई लड़की के भैया छलै ना हाँ एकर मुंह लेकिन हमरा सही नहीं लगे ए तखन कहै छलियौ तऽ फेर जब बजला ने तऽ शान्त रह शान्त रह कोनो उचंगा लफंगा जगह नहि कर। तऽ ठीक है, पहिले चीज आबऽ दऽ, हम देखै छी तकर बादे हाँ, ताल बना तकर बाद चर्चा कर, अखन नहि। लगायल जाओ, यहाँ राखल जाओ। जी जी जी। लवली, चाह लगाया बौआ। ए, नहीं नहीं नहीं, छोड़ दियो, छोड़ देल जाओ। नहीं नहीं, कम से कम चाह। यौ जकरा एहन पोता रहते तकरा चाय के कोनो कमी? पी लिएगा, छोड़ देल जाओ। अब बहुते घर पी नहीं, छोड़ू, बैठू अपने, बोलाओ जल्दी से। ए, तऽ बोला दिए। हाँ, बौआ के बजाल जाओ ना। बहुत बचबे हम के। लऽ कऽ अबै छी। बजाल जाओ बच्चा के। ओना तू बोकला जकाँ नहीं चौकवाब, हमरा घरो द्वार कर नहीं निक लगे, शंखा मारे है भीतर में हमरा। सार फेन हमरे बोकला चल बौआ, बनल चल। छै। बैठ। हाँ, ठीके छै, ठीक छै, देखै छी। बैसल जाओ, बैसू बैसू बैसू, ठीक छै। बुझली, जे जे मन में लगल हो ने से पूछ ले। तो अपने से घराइसी बात सब पूछो, हमरा ओते नहीं होता। ने हेता बौआ, ये तऽ परिचय दियौ तऽ अपन परिचय। नाम हमर लवली, घर कुआरामपुर, भैया के नाम शंकर, बाऊ के नाम पिंगला, आ पढ़ै छी हम 12 क्लास में। बौआ, लड़की एकदम तुलगर छौ, घर परिवार के लागी बड़ा नीक रहतौ। हाँ, लेकिन बहुते पातर बुझाय है। देखै छी, देखै छी, सार के खाली कमजोरिये पता है। रे सार खाली निगेटिवे चीज माइंड में भरल। ये बात नहीं है, ओते दवाई आर के करेती ओकरा? हैं? होइ छै शरीर, होइ छै अपना घर परिवार जेतै खेते तुते चलि एतै शरीर ने ओहन। कथी अहाँ सब घमर्थन करै छी? हमर बहिन पढ़ल छै, कुछो लिखायब तऽ लिखाउ, आ एना घमर्थन नहि करू। नहीं नहीं, अपने एते नहीं खिसियाओ, आ अपना में कहीं सर सलाह करऽ पड़े है। नहि खिसियाइ छी अहाँ सब। आ, कहलियै तऽ परिचय लिख के देखाउ ने हमरा। हँ, तऽ हम लीड कॉपी लऽ कऽ अबै छी। होते होते, आयल जाओ, आयल जाओ अपने। रे बौआ, लड़की के भाई जे छौ ने, एक नंबर के भोला बुझा रहल है। चुप, भोला नहीं, वो हमरा पूरा लोला लगे है। जा मुंह में आवे स्याह बोल दे, जा मुंह में आवे सुसरी के स्याह बोल दे। ले बौआ ले, धमाधम लिख दही। बहिन के पढ़ेने छी कि ओहने लिख। मुंह कान से तऽ बुझा रहल है पढ़ल लिखल। रे सौसरी, की तू लिखबै छ ओकरा से? आदमी तो इशारे से सब कुछ बुझ जाए है, तो कोन जरूरी है ई सब? सरे सकाने बुझ जाए, देखो ना केना हाथ चलबे। हाथ महासान के दिन कते फास्ट है, ओकर हाथे चलनाइ से बुझाय लड़की पढ़ैयो में एकदम तेज है। लिखू बुआ, लिखू। लिख। बाप रे बाप रे, कते तेज बुझाय, भरि पना लिख देने बोरा। आ देखी ने राइटिंगो कते सोझ है अक्षर। कत है बाप के नाम देखाब त, कत है पितिया के नाम, कत भाई के नाम, केकर कहाँ नाम पूरा भरि देने। लिखेला लिखने है ने, घर दुआर कत है, जिला कत है, कहाँ कथू लिखने है, सब कुछ लिखने है। तोरे आ बुझा रहल कि तू भुसकोल के टारी छला, त हमरा बड पसंद है। राख दे बुआ, ई राख दे तू। लाबा उपल, लाबा लाठी। धर तोरी भला भला बुआ, धर धर। केना बुझाय कि नहि तेज है हमर बहिन? ए, अहाँ के बहिन बड़ तेज है, करत हमर बाबा बियाह, हम जाइ छी। रे साला बता भऽ की गेला। भेल? कैला भऽ गेल छी? एने आउ। अरे की भेल? कथी भेल? घर दुआर के बाप पितिया के नामे नहीं है में, आ पूरा पन्ना भरि देने या। ए, तऽ कते बढ़िया तऽ लिखने छी। एक मिनट भैया, फर्स्ट लड़का अहीं छी जे हमरा पे एना उंगली उठाबै छी। ए, तऽ भरली के पूरा ढढरा, लेकिन ओहिमे कुछो अहाँ तऽ संकेत सेहो नहीं है। भैया, हम तऽ सेहो लिख देली नाम गाम, राइटिंग बाबा बना देली। देखो, पढ़ाई लिखा के बारे में हमरा गुस्सा दिलाबे है। गुस्सा कथी दिले तो सार, तू तऽ जुतिए तो ले तैयो ठीके रहतो, ई तऽ मार खाय वाला है। ए, तोरा दुनू के बड़ गप मिल है, तू दुनू बियाह कर ला आ सुख से रही, हम चल ली। ए, केहन लड़का है? हे जाओ जाओ, हम अपना बहिन के यहाँ पोता से करबो नहीं करब, जाओ। हे कथी करबे, धियल पुतन छै, धियल पुतन जकर बुद्धि है ने थने लाग जेते। जाउ, ई झूठे के ला कनिया, बेइज्जती तू नहीं जे हो। हमर पुतहुआ हेतै तऽ धन्य धन्य। हे कथी के पुतहुआ, जाओ। बात बात करैया आई गे, कोन बाप के नाम या कोन भाई के नाम है से तोरा लिखल नहीं होयो? सब भरि दै लिखै छी। छै, मोते नहि अथी कर। लड़का केहन छलै देखलो ने पहिले, अपने छलै गैस पीबा आ हमरा जन सुंदर के छाँटि के चलि गेल। तैयो तोरा पढ़ऽ पर कनि ध्यान दही, कमजोर छै जे मन होइ से लिखैत रहै छै। कहाँ एलै दुनू दादा पोता? भेलै लड़की पसन्द कि नहि भेलै से नहि जानि बुझाइ। गे माय गे, कथी वाला धकेल देलखिन? कथी वाला के धकेल है? लड़की देखे गेल छलै, नटंगबाजी लगा देने छलै। ई जाले तलिक अपना से लड़की देखे ला जेता ने, हाँ, तऽ बुझेगा कुमारे जा पड़ता। कैले एहन बात बजै छथिन ये? कैले कथी भेलै से? है लड़की के 12 रंग के 13 रंग के कमजोरी सब सब लड़की में देखे है कहानी। तऽ माय गए, झगड़ा में कमजोरी रहतै तकर कमजोरी नहीं कहबै? हाँ, कहतै ना। एगो छलै भैंसी जी का, एगो छलै कोन ने कोन स्टाइल के। लिखै छलै भरि भरि पन्ना, थाहे पता नहि छलै कोनो अक्षर के। ए जब उ पढ़ल लिखल मूर्खे है तो ओकरा संगे बियाह केना करते हमर बेटा? ए तऽ ठीके है। आब तू दुनू मतारि बेटा ठेंगा छाता लऽ कऽ आ खोज, हमरा पुते नहि हेतऽ। ये हाँ, जा जा, धमकी दिया ओहि टोला में, हमरा घर में नहीं। सार तोरा तऽ जाय पड़तौ ओहने रौ। सार के करतौ रौ सार? एहन बात नहि बाजत के करे है। जहिया बियाह हेतै नसीब में लिखल तहिया लड़की दौड़ले एतै। हाँ, लड़की ए, दौड़े सुन हेतौ। न। ई सार सबके छाटे अपन मुंह लगै चोंगर जकाँ जे कोई कहै छै। तू बेसी नहीं बाज, आसमान के परी एते हमरा ला। हाँ, आसमान के परी। कन्या कथी कहिय, हमरा जखन एकदम पूरे लमगर पोरगर लड़की रहे, अम्मा हा शान के आग भुभुका गोर छले आ तेकरा छाँटि देलकै करम फुटुआ। हाँ, माय गई, नमगर परगर छै तऽ हम एकरे ला काने खोज के लाबि देखै दियै। छी, देखै छ केना बजे आइ, देखै छ? ये ना सुनथिन ना, कहियो न कहियो ओकरा पसंद हेबे करतै। आब उ लड़की से नहि भेलै तऽ की भेलै, दोसर से। माय, हमरा एगो लड़की है आँखि में गड़ल। हाँ। हाँ, अपना दुए को चलब, ई बुढ़वा के लऽ के नहीं चलब। नौ सार आँखि में गड़ल हेतौ ने तऽ ओहने हेतौ सार। कनि ही कचरी लाबा खाइ ला। ये ना भूखे सुनथिन प्यासे ना बाबू, हम कथी कहै छी, ई कहै लए पिताबै छथिन, ओकरा नंगरिये पसंद होतै ना तऽ कर दौत, उ जानतै ना, हम ई कथी लए जानबै? हाँ, ठीके है, तऽ ठीके है सार, झगड़ा बिना जे मतलब के।